जँ अहाँ डायबिटीजके रोगी छी तऽ डायबिटीज तऽ नियमित चेक करबै छी, अर्थात खून तऽ चेक करबिते रहै छी। प्रत्येक महीना कराबऽके चाही, 1.5 महीनापर कराबऽके चाही। लेकिन एहि ओतबेसँ नहि हैत, एहि सङ्गे सङ्गे बहुत रास शरीरके ओ समस्या दैत रहै छै। तैँ आओर चीज सबके सेहो चेक करायब आवश्यक अछि। खास कऽ आँखिके, आँखिपर सेहो डायबिटीज रोगी सबके बहुत समस्या करैत रहै छै। ओकरा ओकरा तत्काल समाधान करबाक चाही। नियमित यदि अहाँ डॉक्टरसँ आँखिके चेक करबैत रहबै सालमे 1 बेर 2 बेर, तऽ अहाँके ओ समस्या नहि हैत। कारण शुरुएके समयमे ओकर इलाज भऽ जेतै, तब आन्हर होबऽके खतरासँ अहाँ बचऽ सकै छी। तैँ जे व्यक्ति डायबिटीजके रोगी छथि ओसब समयमे आँखिके चेकअप करेबाक चाही। मधुमेह भेल सबके रेटिना अर्थात आँखिक रेटिना क्षति होबऽके खतरा रहैत अछि। ओना ओकरा मधुमेह रेटिनोपैथी कहल जाइत अछि। सामान्यतः रेटिनाके आँखिक पाछाक भाग कहल जाइत अछि। कोनो वस्तुक प्रकाश पारदर्शी लेंससँ रेटिनामे जाइत अछि आ एक बेरमे प्रकाश रेटिनामे पहुँचलाक बाद स्नायु मार्फत सांकेतिक या संकेत सब मस्तिष्कमे पहुँचैत अछि आ एकर बाद हमसब देखै छी। टाइप 1 आ टाइप 2 भेल मधुमेहके रोगी सबके रेटिनापैथीक जोखिम बहुत रहैत अछि। 10 वर्षसँ लम्बा समयसँ मधुमेह भेल सबके 80% रेटिनोपैथी होबऽके जोखिम रहल अछि, जकर उपचार नहि भेल तऽ आँखिमे देखऽके क्षमता समाप्त होबऽके खतरा भऽ सकैत अछि। जहाँ धरि मधुमेह रेटिनोपैथीके जोखिमक बात छै तऽ इन्सुलिनसँ शरीरमे भेल शुगरक स्तरके नियन्त्रण करैत अछि। इन्सुलिनक सही ढङ्गसँ उपस्थित नहि भेलासँ मधुमेह भेल सबके रेटिनोपैथीक जोखिम होबऽ सकैत अछि, कारण टाइप 1 मे इन्सुलिन बनैत अछि आ टाइप 2 मे बनल इन्सुलिनसँ शरीरमे काम नहि करैत अछि। एहनमे यदि लम्बा समय धरि मधुमेह अछि तऽ ओकरा रेटिनोपैथीके जोखिम होबऽके खतरा रहैत अछि। तैँ समयमे उपचार करायब बहुत आवश्यक अछि। एकरा पहचान कऽ डायलेटेड आँखा परीक्षण कयल जाइत अछि आ एकरा उपचार सम्भव छै। तैँ जे मधुमेहके रोगी छथि हुनका उपचार या चेक जाँच बीचमे करबैत रहबाक चाही।